तो गाइस वेलकम टू ए न्यू शॉर्ट ब्लॉग और मिनी ब्लॉग आज आपण मानको गाँ रे किछि वर्षा पागर अनुभूति प्रदान करी जय जगन्नाथ जय श्री गाँ पड़िया रे किछि मेघ फुटी आछे आकाश रे एटा होछि हम खेल पड़िया पिला माने आसंती खेलिया पई किंतु आज वर्तमान पर्यंत कि आसनांती ए पिलाटी हमर लीडर टाइप रो पिलाटी आकाश रे को मात्रा रे बादल खेली जाईछि भाई माने को तोडिके भगवान देखंतु वर्षा होबा को जाउछि कोळा हंडी देखु कत से छाइकी रहिछि हमर वर्षा आरंभ होबा हमें वीडियो को देखि पळेमु वर्षा भाई देखंतु मेघर पाग अछि आज सुन बहुत जोर मेघ होबा अछि हला आ बादल पूरा आकाश रे खेली जाईछि देखो पूरा गाइस देखंतु बादल को बेला बेला आकाश रो पूरा खेली जाईछि आ आज किंतु वर्षा बहुत जोर होबा ना भाई वर्षा आबार संभावना ग्यारंटी एडी को कोन वर्षा पाग विषय आज गाँ रे को बेला मजा लागे गाँ रे वर्षा पाग रे को बहुत मजा लगे आ पिला माने भी बहुत भल लगे शांति भी लगे गाँ रे शहर ठारू गाँ जो वर्षा जो शांति कहीं भी दे पारिबेनी ना कोन कहू भाई जय जगन्नाथ लाइक शेयर सब्सक्राइब निहाती करबे लाइक शेयर सब्सक्राइब निहाती कर देबे जय जगन्नाथ जय श्री राम।